छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ आठम दिनके कथा लऽ कऽ, गौरीके बर बराती। माता गौरीके जब विवाह हेतनि तिनकर बर बराती सब एथिन, से कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। अपने सबके चैनलपर कहै छी जे लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। किछु गलती हैत तऽ क्षमा करब अपने सबसँ। तऽ हम इएह माँगब जे किछु गलती हैत तऽ हमरा क्षमा कऽ देब, आओर किछु नहि। अहीँ सब हौसला बढ़बै छियै तऽ हम किछु बजै छी, किछु बाजि सकै छी, नहि तऽ हमरा कोन शक अइ जे बाजब। राधा रानीके कृपा, माता रानीके कृपा। तऽ सुनू आठम दिनके कथा एना अइ। कथा पूरा सुनब, क्लिक करब केओ गोटा तऽ कथा आधा अधूरा नहि सुनब, आधा ज्ञान बड्ड खराब होइ छै। पूरा कथा सुनि लेब। कतेक मिनटके कथे रहै छै? 15 मिनट, कहियो 7 मिनट, 8 मिनट, 9 मिनट, 10 मिनट, 15 मिनट सबके कथा रहै छै, एहिसँ बेसीके कथा नहि रहै छै। रातिओमे जे क्लिक कऽ कऽ सुनब तऽ पूरा कथा सुनब। तऽ सुनू अपने सब कथा जे आठम दिनके कथा। माता गौरी जहन घर आबि गेलखिन हँ, महादेव ओहिठमन कैलाशपर सेहो आबि गेलखिन हँ। ओहिठमन कैलाशपर आबिकऽ आब कहलखिन हँ, काशी जाकऽ, बाबा विश्वनाथ तऽ छथिने, काशी जाकऽ सप्तऋषिके कहलखिन हँ कि अहाँ जाउ हिमालयके ओहिठाम, हमरा विवाहके दिन लऽ कऽ, जे शिवरात्रिके हमरा विवाह दिन तोकि देब, फागुन शिवरात्रिके जे चतुर्दशी शिवरात्रि जे होइए ताहि दिनके अहाँ जाकऽ बसन्त ऋतुमे हमरा विवाहके दिन तोकि देब, अहाँ जाउ। की केलखिन हँ? अरुन्धतीके सेहो कहलखिन हँ। सभटा ऋषि, सातो ऋषि, अरुन्धति, कश्यप सब जतेक छथिन से सब सब मुनि सब गेलखिन हँ हुनका, जमदग्नि सब सब गेलखिन हँ मुनि सब। महादेवके बात सुनिकऽ जे महादेवके देखियौ, त्रिलोकी छथिन, देवोके देव महादेव छथिन, हुनकर विवाहके प्रस्ताव लऽ कऽ सप्तऋषि सन्त सब जाइ छथिन माता गौरीके ओहिठमन। हिमालय बुझलखिन हँ जे सब मुनि सब हमरा ओहिठमन अबैए। माता गौरीके तैयार करै छथिन, माता केश बन्है छथिन, श्रृंगार करै छथिन, पायल पहिरबै छथिन, हुनका साड़ी लगबै छथिन, हुनका टीका पहिरबै छथिन, हुनकर पयर रङ्गै छथिन, हुनकर नह रङ्गै छथिन। माता तैयार करै छथिन। कहै छथिन, अहाँके देखऽ लए अबै छथि सब, अहाँके विवाहके दिन देखऽ लए अबै छथि, अरुन्धती सब अबै छथि। आओर माता मनाइन जे छथिन से दुखियो बड्ड होइ छथिन जे 3टा बेटीके विवाह भेल, एकोटामे शौख मनोरथ नहि पूरल, एहि बेटीमे तऽ कमसँ कम शौख मनोरथ पूरत। बड्ड शौख छथिन। महादेव हँसै छथिन जे हुनकर शौख की पुरतनि। हँसै छथिन। एलखिन हँ सप्तऋषि सब, सबके पयर धोआ कऽ, आसन दऽ कऽ, जल ग्रहण करबा कऽ सबके बैसेलखिन। अरुन्धती सेहो बैसलखिन हँ। माता माँ अन्नपूर्णा जहन वास छनि, हुनका की के कमी हेतै? जहन अम्बे जगदम्बा जन्म लेने छथिन, माता शक्ति स्वरूपा जन्म लेने छथिन, मैया शेरावाली जन्म लेने छथिन, ताहिठमन कथीके कमी रहतै? सबके भोजन भात करबेलखिन हँ, सबके नाश्ता पानी देलखिन हँ, जल ग्रहण देलखिन हँ, सबके बैसेलखिन हँ। आब माता मनाइन कहै छथिन कि जे अपने सब गौरीके विवाहक प्रस्ताव लऽ कऽ एलियै। हिमालय बड्ड खुश छथिन, मनाइन बड्ड खुश छथिन, आँखिसँ भट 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 नोर खसै छै। कहै छनि, मैयाके आँखिसँ बहै छै नोर, गौरी करै छथि सोलहो श्रृंगार, कोना रहती सुकुमारी, कोना रहती ई सुकुमारी, कोना रहथिन महादेव लगमे? ई सुकुमारीके कोना छोड़बनि हम? ई सुकुमारीके कोना? कहै छथिन अरुन्धती, सप्तऋषि, जे ई तऽ विधिके विधान छै, बेटी दोसरे घरके होइ छनि। बेटीके जे लोक जन्म दै छनि, प्रतिपाल करै छथिन, दोसरके घरके सजाबऽके लेल अपना कुलके सजा कऽ दोसरके कुलके सजबै छथिन। देखियौ, बेटी जे छथिन जगदम्बा अम्बा सब छथिन, माय, बहिन, दाइ, नानी सब बनै छथिन, दुनू कुलके निमाह परवाह करै छथिन। बेटीपर जते भार छै, लोक कहै छै कि बेटी, बेटीके कहियो सुख चैनियत नहि छै। जाबे नैहरमे रहै छी ताबे माय बापके बन्धेज, सासुरमे जाइ छै तऽ पतिके बन्धेज, ओहिसँ जे उम्र भर होइ छै तऽ बेटाके बन्धेज। कहियो बेटी आजाद नहि छै। बेटीके कहबै जे घर दुआरि तऽ कतहु घरो दुआरि नहि छनि, आओर सब जगह घरो दुआरि छनि। बेटीके घर दुआरि दऽ दै छी तऽ जाबे सासु ससुर रहै छनि ताबे हुनके रहै छनि। अपना आपपर अबै छथिन तऽ बेटा पुतौहके भऽ जाइ छनि। कथी तकबनि? संसारके नियम उएह छै, बेटीके लेल उएह नियम छै। लेकिन जगदम्बा अम्बा छथिन, शक्ति छथिन, तऽ ओ सब बर्दाश्त करैके क्षमता रखै छथिन। औरत जे छथिन से सब बर्दाश्त करैके क्षमता रखै छथिन। केओ जे चाहत पुरुष जे हम बर्दाश्त कऽ लेब औरत तते कहियो नहि भऽ सकै छनि। औरत जे शक्तिके रूप छथिन, हुनका बर्दाश्त करैके बहुत क्षमता छनि। माता गौरीके तैयार भऽ गेलखिन हँ। एम्हर जे मैना बड्ड कनै छथिन, तैयार कऽ कऽ हुनकर दिन तकेलनि हँ। फागुन मास चतुर्दशीके बसन्त ऋतु चलै छै ओहि टाइममे। ओहि टाइममे नहि ठण्डा रहै छै, नहि गर्मी रहै छनि। ताहि टाइममे माताके विवाह होइ छनि। आ जानकीके जे विवाह होइ छनि, अहाँके जानकी नवमी जे कहै छियनि, जे विवाह पञ्चमी जाड़मे विवाह होइ छनि जानकी जीके, आ महादेवके जे विवाह होइ छनि से फागुनमे विवाह होइ छनि। अगहनमे होइ छनि माता जानकीके विवाह, आ फागुनमे होइ छनि महादेव माता गौरी पार्वतीके विवाह। दुइ देवतामे दुइए टाके विवाह नीकसँ भेल छनि। कृष्ण कन्हैयाके तऽ भगाइए पड़ाइके विवाह भेल छनि, हुनकामे तऽ खाली लड़ाइए झगड़ा भेल छनि। माता जानकीके विवाह आ महादेवक विवाह, दुनू गोटाके जे विवाह भेल छनि बड़ा शुभ दिनमे, हिनकर जाड़मे आ हुनकर नहि जाड़ नहि गर्मी, ताहिमे हुनका चतुर्दशीके दिन तकलनि हँ फागुनके। आ माता जे छथिन, माता मनाइन जे छथिन, से सभके शगुन दै छथिन, सभके पाइ सोना चाँदी सब दै छथिन। विवाह दानके भऽ गेलनि बातचीत। आब कहलखिन हिमालयके, आब अहाँ सब तैयारी करू, हमसब बराती लऽ कऽ आयब, अहाँ सब तैयार होउ, हमसब बराती लऽ कऽ आयब। कहलखिन हँ ठीक छै। माता जे छथिन से बड्ड खुश होइ छथिन माता गौरी। एम्हर जे छनि महादेवके ओहिठमन गेलखिन हँ, सब गोटा जा कऽ कहि देलखिन हँ सप्तऋषि सब जे अपनेके फागुन मासके चतुर्दशीके विवाह ठीक भेल, अपनेके शिवरात्रि जहिया कहै छियनि ताहिके। आब सब देवता लोक सबके पत्र जाइ छनि। महादेव कहलखिन हँ सबके पत्र दऽ दियौन, ब्रह्माके विष्णुके जते देव किन्नर जतेक छनि तकरा सबके, भूत पिचास सबके दऽ देलखिन हँ जे महादेवक विवाह हेतै। एम्हर हिमालय तैयार कऽ रहल छथिन। हिमालयके ओहिठमन कथीके कमी रहतनि? माता शक्ति स्वरूपा छथिन। सब बर बरातीके लेल तैयार भऽ रहल छै। रङ्ग रङ्गके व्यञ्जन बनऽके, रङ्ग रङ्गके ओछानि बिछानिके, रङ्ग रङ्गके रूम सबके, रङ्ग रङ्गके जे छनि सबके विसर्जन विश्राम करऽके लेल। माताके विवाह भेलनि तऽ 7 दिन तक तऽ बर बराती रहि गेलखिन एहिठमन हिमालयके ओहिठमन। सब गोटाके विश्रामके, खानाके पीनाके, भोजनके, भातके, बारातके, तोरणके नगर तैयार भऽ रहल छनि। माता जगदम्बाके विवाह होइ छनि। देवता सब फूल बरसबै छथिन, ऊपरसँ फूल सब बरसै छै, एकदमसँ हुनकर सुगन्धित होइ छनि। आब मैना जे छथिन से फूले नहि समाइ छथिन। तैयार तैयार भऽ कऽ एम्हर माताके घर तैयार भऽ रहल छथिन, ओम्हर जे छनि से महादेव तैयार भऽ गेलखिन। आब सब लोकके कहलखिन हँ कि ओ दिन आबि गेलनि शिवरात्रिके दिन, आब तैयार सब होइ छथिन। एक दिन पहिले 2 दिन पहिले एथिन नहि तब ने आबऽमे टाइम लगतनि कैलाशसँ। उम्हर सब देवता सब आबि गेलखिन। उम्हर विष्णु अपन गरुड़के सजा लेलखिन हँ। कन्हैया जी जे छथिन से अपन जे छथिन से बसरी तसरी सब सजा कऽ बैसल छथिन। राधा रानी कन्हैया विष्णु ब्रह्मा देव पितर जतेक छै सब तैयार होइ छथिन। महादेवोके जे छनि से सब बसहाके सजायल गेलनि हँ। महादेव पियर पीताम्बर पहिरलखिन हँ। महादेव ततेक सुन्दर लगै छथिन, 3 नेत्र छनि हुनका, जे रुद्रके माला पहिरेलखिन हँ, चन्द्र शोभित छनि। जते देवी देवता सब छनि सब तैयार भऽ गेलखिन हँ महादेवोके लेल पूरा। तैयार होइ छथिन। महादेवो जे छथिन से पूरा तैयार भऽ कऽ जायके लेल ओहिठमन तैयार भऽ गेलखिन हँ। सब देवता सब मनाइन अपन तैयार तैयार भऽ कऽ नारदके सङ्ग बैस गेलखिन हँ दुआरिपर जे अही दऽ कऽ तऽ महादेव जेथिन। कहलखिन हँ। माता गौरी सेहो तैयार भऽ गेल छथिन। आब महादेवके बारात चलल ओहिठमनसँ। आगाँ आगाँ एलखिन हँ तऽ एकदम ढोल बजान बजै छै, गबैआ एलखिन हँ। कहै छथिन मनाइन, हे नारद इहे छथिन हमर जमाय? कहलखिन नहि नहि, ई तऽ देवता लोकके गबैआ छथिन। फेर चलि गेलखिन। फेर धर्मराज एलखिन, कहलखिन इहे छथिन हमर जमाय? नहि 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 नहि, ई नहि अहाँके जमाय छथि, ई तऽ धर्मराज छथिन। फेर विष्णु भगवान एलखिन हँ, पियर वस्त्र पहिरने, पियर कपड़ा पहिरने एकदमसँ एलखिन हँ। कहै छथिन, इएह हमर जमाए छथिन? कहलखिन, नहि नहि, एखन दिल थामि कऽ बैसू ने, ई जमाए अहाँके नहि छथि। महादेव तँ तऽ जे बड्ड छनि, आब तेहन कुरूप रूप बना लेलखिन हँ जे सभ नीक देखै छनि आ मनाइन नीक खराप देखथिन हुनका। फेर देखलखिन हँ, ब्रह्माके श्वेत वस्त्र धारण कऽ कऽ एलखिन हँ हंसपर। कहै छथिन, इएह हमर जमाए छथिन? नहि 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 नहि, ई नहि अहाँके जमाए छथि। आब की केलखिन हँ? आब कहलखिन हँ, दिल थामि कऽ बैसू। गन गन बन बन हन हन पट पट करैत नाचैत गबैत अयलनि बरियाती। आब मनाइनके करेजा धड़कऽ लगलनि, धड़कऽ लगलनि, उलटऽ लगलनि जे बाप रे बाप रे, की अबै छै? कहै छै, आब अहाँके जमाए अबै छै, दिल थामि कऽ बैसू। महादेव जे छनि से 4टा मुँह बना लेलखिन हँ, हाथ 4टा बना लेलखिन हँ, भैँसके छाल ओढ़ि लेलखिन हँ। एकटामे हुनकर खप्पर छनि, एकटामे त्रिशूल, एकटामे डमरू, एकटामे विभूत, एकटामे साँप। साँप फड़फड़ पड़ै छनि, पएरमे बेमाय फाटल छनि, आँखिमे काँची पीची लटकल छनि। साँप बाघ हू हू करै छनि, बड़ बरियाती हू हू करै छनि। एलखिन हँ महादेव, कहै छनि, दिल थामि कऽ बैसू, आब अहाँके जमाए अबै छथि। जखने मनाइन देखलथि हँ ओ जमाएके, मनाइन बेहोश भऽ कऽ फड़ामसँ खसि पड़लथि धरतीपर जे बाप रे बाप, एही बर लए हमर बेटी 12 साल तपस्या केलक। सभ नीक देखै छथिन, मनाइनके खाली देखाइ छथिन ओहन। जतेक लोकसभ छथिन सभके नीक देखाइ छथिन। हिमालय सभ बराती बर बरातीके स्वागतमे लागल छथिन आ मनाइन तऽ धरामसँ खसि पड़लखिन हँ। आ मनाइनके जे होशो नहि आबि रहल छनि। मनाइनके जे छै ने, हम नारद कहलखिन, आब ले, आब कोनो उपाय हैत? जब तक मनाइन होशमे नहि आयत तब तक तऽ किछु नहि हैत। आब कोन उपाय हैत? मनाइन धरामसँ खसि पड़लखिन हँ। तऽ एहि वीडियोमे इएह अइ आठम दिनके कथामे। नौम दिनके कथामे मैनाके मोह भङ्ग हैत, माता गौरीके विवाह हैत। अपने सबके एहि वीडियोमे इएह अइ। किछु गलती सही हैत तऽ क्षमा करै छी, क्षमा मङ्गै छी। राधे राधे, जय माताजी, जय मिथिला, जय माताजी।